कते नीक लागे है माय बनाबऽ में आ खाय में तऽ आरो कते नीक लागे है बरसात के मौसम में। के तऽ यहाँ एहिमे कोन कोन साग धरल छौ? बहुत रंग के साग, बथुआ। हम नहि गेल छी तोरी। तोरे ना, हमरा नहि बुझल। बुझू ने। हाँ। बुझबै ने तऽ सिखबै केना के अहाँ? सीखे तऽ रहल छी। हमरा नैहरा में हम नहि कहियो बनबै छलियै। तऽ हाँ नहि। माय। हाँ। आ एतऽ अयली तब बनबै छी, नहि तऽ हम अपन नैहरा हाँ, में तऽ ससुरा में हरेक भी बात करऽ पड़ै छै कि नहि? हाँ। सीख लेबै तऽ हमहूँ अहाँ नहि रहब जहिया तऽ हम बना बना के खियाब ने अहाँके बेटाके। हाँ, नहि, एक नंबर बात सब दिना। ई तऽ उड़ीद के दाल है ना? हाँ। भौजी। हाँ। खाना नहि भेलै? के तऽ खाना कहाँ अभी हेतै? देखू ने, ई बिरिया बनैते बनैते दिन बीत गेलै। कथी कहू, अखन तक हम अपने नहि खैने छी, न बनैने छी न कुछो। अभी तक खाना नहीं बनेगा? तऽ ई गाछ पान गेल छलियै, अभी एलियै तऽ भूख नहीं लगता है? हमरो आर के भूख लगी, लेकिन ई काम धंधा कऽ लेबै तब ने बनेबै। तो कोई गाछ पानि के लिए अभी तक नहीं भनसा बनल के, भूखले रहिए भरि दिन। कनका देर रुकू ने, ई बनि जेतै कनका देर में, ताहिके बाद बना दै छी फटाक सानी। आ ओ खाना बनाबे में कते टाइम लगी? सब दिन एनाहिते लेट करेगा। हाँ, अहाँके कहऽ में जे लगे, अहाँ काज पानि के अयलियै, हम सब एते काम नहि केलियै तऽ। गाछ पर चढ़ल छलियै, गाछ पर चढ़ गेलियै तऽ नहि बनल हेतै तऽ केना नहि हेतै? तऽ गाछी में चढ़ल छली तऽ हमरा केला की कहै छी अहाँ? तब ने रुपैआ देतै गा। कथी? लोक के गाछ गेल छलै पङ्गै लए तऽ 500 रुपया देलकै एक दिन के। तऽ लाउ ने तऽ। तऽ अपना खर्चा लागी रखबै। तऽ हमहूँ अपना लागी खाना बनेबै, अहाँ ला कैला बनेबै केना माय? हाँ, अहाँके तऽ हम बेटा देखै जाइ छियै। छी। लऽ लऽ जाउ तो। है नाहिनता के पिफी आ हमरा अथी करे है, हुकुम चलबी है। पीत लहरतै तऽ बजाइए देबै। करू ने माय, अहूँ तऽ मुँह तकैत रहै छी हमर। सुन, यहाँ बच्चाके ओते कहै छियै की करबै, धिया पुता छै ने। हँ, तऽ एक रत्ती बर्दाश्त अहूँ करबै, एक रत्ती बर्दाश्त तऽ ओहो करतै ने। देखबे करै छी कते बर्दाश्त करे करै है। छै, ये करै छै, करै छै, माय। करै छै। हँ, बेटी नाहित करू, माय नाहित करू। हँ हँ, से करतौ। भूख हमरो लागल है माय। कथी करै छी भोरे भोरे? बिरिया बनबै छियै। रे, अखन बिरिया बनबा के टाइम है कि खाना बनबा के टाइम है? हे बौआ, नहि ओते बाजै ने। आ कनिया तऽ करिते छै। हँ। से तऽ सुन। ओकरो तऽ करनाइ के सब सभी छै, भनसो करै छियै। कनिया करे जैसे हम बुझलिए, लेकिन कनि समझाबऽ पड़ै छै ने। ए, समझाइ देख तऽ अखन छै। ई बिरिया करै छै, सबके जाय के जन में फेर अखन प्याज कमाबऽ जाइ छियै। नहि नहि, की करी, ओहिना होइ छै बौआ, कथी ओहिना कथी लेटो के छै। आइयो से हमरा कहू कि चटेला तऽ अहीं चटित रहै छी ने बारिश के महीना में? आइ बरसात के मौसम में जहिया सब्जी सब महंग भऽ जाइ है तऽ इहे ने काम अभी है। काम अबे से बुझलिए, लेकिन खाना बना के बेरिया टाइम में लोग करे जे रौद लागल। अखन देखू तो एहन समय में अहाँ कथी होतै? अभी कह के देबै तऽ कनका दिन में रौद लागतै तब ने सुखेबै। जल्दी से जल्दी से खाना लाओ, किया खाला से? खाना सब दिन होबे करी, ई सब सब दिन नहीं होई है। हाँ, खाना सब दिन होई है। कहू तऽ इहे महीना है बनाबऽ के, आ इहे महीना में नहीं बनेबै तऽ केना हेतै? खेबै केना? अच्छा भेलै कनिया, आब जे केलहक से केलहक। आब जा, भनसा भात कए दहक, जा जा जा, हम अपने भनसा कर भात लेबै। अखन करे ला जतै। हाँ। बनतै बा, बनतै, नहि खींच। बना देबै ने। कथी अहाँ चिचिया छी? चाट तऽ अहीं के मोन पड़त। के खुरपी लऽ कऽ कपार हम भांगि दियौ तोरा हम। कथी अहाँ करै छी? हम ना हम कथी कोनो खराब कते काम समय करै होइए? छी? हे बा, हे हे, नहि बना करे, नहि बना करे, हे नहि बारी, की करबी? देखी तऽ जाम में जाय के बेर भऽ गेलै। जे 12 बजे जेबै तऽ ढोबा कतऽ से देतै? नहि देते, देते देते, नहि नहि, ओना नहि करे। एक रात रुकू ने, भऽ गेलै। एतने साग है, बना लै छी ने बिरिया। ओतने सागे माय करे। आ उठो तऽ से। हे भगवान, माय बुते नहीं होते होते। उठो ने, माय बुते नहि तऽ बेसी माय के जे बेसी जे सेवा कर लगल कि ने, एक हाथ जातल होय ओकरा। आँय? नहि बता दे, नहि नहि, मारे मारे वाला भाई नहि करे। अपने खाली हीरोइन बनैत रही। नहि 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 नहि, नहि करैत रहे। हे, हे। केना करै छी अहाँ? नहि मारी, नहि मारी, हम कथी करै छियै? बनेबे करै छी ना। माय बूढ़ भेलै, माय के केस खोपा कऽ देबे एकटा बात, जाइत पीस देबही तै साथी में पोल्हा पोल्हा के काम करे दे बुढ़िया से। नहि नहि, करै छै बुआ, करै हम छै, अकेले खाइ छी तऽ अहाँ नहि खाइ छियै? देखै छी काम केहन करब। सागर माय हो, हमरे सन के माय हो जे बास भेल हो। तऽ हम का, हम कोनो दुख दै छी माय? दुख दै छी अहाँके? नहि दै छै, नहि दै छै बुआ, हे, नहि नहि। ई आब मिल के बनबै छियै। चौरी चाचर में ई रहै छै घर में तऽ ई ने हमरा करै छै, आँय? से हम देखै छियै तोरो मन खराब रहै छौ ने। अरे। हैं, अखन ठंडा छै, अखन कहबही पुतोह के कनि गरम तेल कऽ के पैर हाथ सबमे लगा देवला। खाली हमरे कहैत रहियै। तोरा नहि कतौ कतौ ककरा हैं? पूछी तऽ माय के दिन राति रहे काम करते, पूरा सफा सुथरा करैत रहे। हे बुआ तोरा के बड हरा करै छी ले तोरा आर के अपना मन अथी कर हमर पुता तू सीधा खो आ खा के आराम कर ले, ले कर तोरा के दुनू प्राणी। दिमाग होय करती दिमाग होय करती बूढ़ भ गेल ओकरा पर सोच देखी ना पहिले। तो हम कथी कहलिए ओकरा कथी कहलिए पहाड़ धाने ला कहलिए? पहाड़ धांगला नहीं, खाना बना के दू बूढ़ सूढ़ है 17 रंग के रोग वाला है ओके दवाई गोटी खते आ हम सब जब जन में तो बना दै छी न कते चिचियाइ छी काउ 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 कुत्ता जका। दबाई जाओ मरे घर। खाना बनवाना में देह में घुनाठी लागल। आइ के देह में घुनाठी लागल है हाथ गोड़ में देखो कि कथी है लोर पर मारबो लोर फुला देबो से बुझ ले। हां कादिर फुला ए कथी कथी कर रहल छी? देखा ना ई अखनी बिरिया बनवा के टाइम है। आरे तुम कतेक नीक साग बने छै। एहि महीना में न बने है यो। एहि महीना में बने छै घर परिवार में। हम बुझलिए हमर कथन छला पहले खाना बना ले तकरा बाद बेरिया समय में बैठ के बनैहे। बेरिया समय में रौदा लागते कहू त भैया रौद उगल छै अखन भने बना रहल छै त ई छोट नान बात खातिर घरवाली कथी मारै छी? माय के सेवा नहीं करे है ओकरा पोल्हा पोल्हा का बुढ़िया से सबटा काम करबैत बात रहे। प्यारो से कह सकै छ न त मारैये पीटिए छै गै मार छै। भैया सास पुतौ मिल के काम नहीं करते त केना हेतै? अकेले कतेक बढ़िया मिल के देखै छै दुनू मिल के काम करे हमरे माय है जे बर्दाश्त केने है अब दोसर के मारे त झोट पकड़ के एकरा मार मारते माय के मारे छी पीटे छी खाला नहीं दै छी केना करे? तेल तो सही दिन से बदमाश से रह गेली तो छोटे से तोरा जान छी गाम में तो से ना खचर देखि कतेक नी कनिया छौ मारे पीटे के जरूरी छै। हमरा ना माय सन साउस मिलल है बुझलिए? अच्छा 103 सन घर वाला मिलल है। ओ कनिया वो तू ओना नहीं बच मिल बेवर के काम कर खाना पकड़ कर देखे में थुथु नहीं वहान देखे में थुथु नहीं वहान एक नंबर के ही बदमाश है। ई बात सब ठीक नहीं बोलो। छोटका भाई है एगो पिपही ओकरा लागी कहत रहे फाट बखरा के बारे में बात करत रही एकरा वो कहा चाहे हैं? नहीं ई बात गलती बोलो कनिया तू वो बात सब नहीं कर। नहीं हम कहली नहीं एकन का एगो बात खाली डिस्कस मात्र कैली एकन का छलफल कैली कि एना एना भाई भाई में तो फाट होबे करी है। कैले होते हमर सहोदर भाई ओकरा हम संगे संगे रखबे। अब हमरा कोनो बिजनेस व्यापार करे पड़ले तो पैसा के जरूरत नहीं हेतै। आय दुनिया कत से कत चलि गेलै छोट नान बात खातिर बात बात में घर परिवार में झगड़ा नहीं कर। तो तोरा नहीं टा के कोनो बात होय छै तो तो हमरा दुनू प्राणी के बीच में कैले टपक जाय से कहा था। अब ले अड़ोसिया पड़ोसिया छी झगड़ा करै छी त बड़ी नीक हमर के चुपचाप सुनैत रहियै। झगड़ा कैसे तो दुनू पाछे सुनबह ना। आइ जे ओकरा मारै छै कुठाम में लगतै कोनो बात भ जेतै त के हेतै तखन पड़ोसिया पड़ोसिया नहीं छै तोरा? पड़ोसिया के बात नहीं छै तब तो खर्चा त अपने दुनू दिस से सोचऽ पड़ले तोरा भैया की करे हम कथी करे छै ई की करे है सोई बारे में सोचऽ पड़ले। मान के चल तोहर परिवारे के गलती छै मान के चल तोहर मम्मीए के गलती छै तोरे गलती छै ए बात में झगड़ा मारे पीट करे पड़तै गै माल छी मुंह से बात नहीं छै बैठ के आराम से गप कर ना। खाना पका के कते टाइम लगतै? जा कनिया खाना पका के दे दिए जा खाना पका के दे दिए आ तू जेना जेना तो टोलबैया नचबै छौ तेरा तेरा तू नाच। हां आ जखने तू चलबे तखने कह आब एमे नीक बात तोही घर पर देखा बूढ़ के कते काम करैए। आब चुप देखो आब नीक बात कहली त कहै छै टोलबैया के बात से नाच करत रह बात बजे वाला त जमाने नै रहलै। जय हो ले हमहु जाइ छी।